और बहुत सुंदर हमर परम आदरणीय चाचा पंडित श्री कुंज बिहारी मिश्र मिथिला रत्न पधारि चुकल एक बेर जोर से ताली कुंज बिहारी मिश्र जी के लेल हेबाक चाही। तऽ आउ हम अहाँ मिथिला के वासी छी, मैथिली बजै छी, मैथिली में गबै छी, मैथिली में मंद मंद हंसै छी। अपन सबके गाम यऽ मिथिला, दलान यऽ मिथिला, तऽ किया ने एक बेर मिथिला धाम के जयकारा हो, एक बेर जोर के मिथिला धाम की। और हमरा लेल परम सौभाग्य के बात यऽ जे एहि गीत के रचनाकार गाम हमर मिथिला, दलान हमर मिथिला कवि मायानंद मिश्र जी आइ हमरा सबके बीच सेहो छथि। तऽ हम जरूर सुनायब ई गीतके एखन। तऽ एगो मिथिला वर्णन सुनाबै छी, ओकर बाद कलाकारो सेहो बहुत छथिन, तऽ शेड्यूलके अनुसार हो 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 तो सब श्रोता के करी अभिनंदन करत मिथिला बखान, करु स्वीकार सब मैथिल हमर बारंबार प्रणाम। जोर से मिथिला धाम की। और एक एकटा शब्द एतेक सुंदर शब्द छै जे अहाँ सब गौर से सुनियो, बहुत नीक लागत। और मीठ मीठ तारीख साथ भैया जे स्वर्गो से सुंदर महान हमर मिथिला हे, स्वर्गो से सुंदर महान हमर मिथिला हे, गाम हमर मिथिला, दलान हमर मिथिला, गाम हमर मिथिला, दलान हमर मिथिला। तो एक बेर जोर से ताली है और ताली के साथ भैया हे गाम हमर मिथिला, दलान हमर मिथिला, गाम हमर मिथिला, दलान हमर मिथिला, स्वर्गो सुंदर महान हमर मिथिला, स्वर्गो सुंदर महान हमर मिथिला। और हमर जतेक नौजवान छथिन चुपचाप एकदम ठाढ़ छथिन, एक बार जोर से ताली कनी बजा दियो भैया। हे गाम हमर मिथिला, हमर मिथिला, गाम हमर मिथिला, हमर मिथिला, जोर से मिथिला धाम की। क्या बात है? सुगा के ठोर रटल वेद पुराण छै, गम गम यो डिहबार स्थान छै। सुगा के ठोर रटल वेद पुराण छै, गम गम यो डिहबार स्थान छै। आहा कवि जी कतेक सुंदर रचना छै जे सुगा के ठोर रटल वेद पुराण छै, आ गाम गाम में यो डिहबार स्थान छै। और चाची एहि गाँव में बाबा डिहबार स्थान छथिन, एक बेर जोर से डिहबार बाबा की। तऽ एतबे नहि तऽ बाह कमल कोसी हो, अरे बाह कमल कोसी बलान है यो मिथिला, बाह कमल कोसी बलान है यो मिथिला, राम हमर मिथिला, हमर मिथिला, राम हमर मिथिला, राम हमर मिथिला। क्या बात है भैया? विद्यापति के जन्म सगर जहानियो, चाकर बनल उगना सुन जिनकर गानियो। विद्यापति के जन्म सगर जहानियो, चाकर बनल उगना सुनी जिनकर गानियो। माय बहिन सब कहै छथिन जे उपनयन के अवसर पर आयल छथिन कलाकार सब आ की की सब गबै छथिन सब हेतै। एलै शुभ के लगन माँ सुबह हे सुबह, बरुआ के मामा सुबह, बरुआ के मामियों सुबह। सएह सुनैके इच्छा यऽ तऽ कतेक सुन्दर छै। ताहिसँ पहिले जे विद्यापति के जाने सगर जहान यो, चाकर बनल उगना सुनी जिनकर गान यो। शुक्ला सर तऽ एतबे नहि तऽ मायानंद कहै छै हो, विक्रम बिहारी कहे प्राण हमर मिथिला, विक्रम बिहारी कहे प्राण हमर मिथिला। और अंत में अहाँ सबके घर के धिया पुता विक्रम बिहारी के लेल एक बेर आशीर्वाद स्वरूप ताली अहाँ सब बजा देबै एक बेर जोर से, आगा से पाछा तक ताली है भैया। जे विक्रम बिहारी कहे प्राण हमर मिथिला, और मीठ मीठ ताली के साथ भैया, हे गाम हमर मिथिला तला हमर मिथिला, गाम हमर मिथिला तला हमर मिथिला, स्वर्गों से सुंदर महान हमर मिथिला, स्वर्गों से सुंदर महान हमर मिथिला, गाम हमर मिथिला तला हमर मिथिला, गाम हमर मिथिला तला हमर मिथिला, गाम हमर मिथिला तला हमर मिथिला, मिथिला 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 मिथिला। एक बार जोर से मिथिला धाम की जय। और कहब दुलाइन जे प्रियंका झा जी के एतेक भाव छै जे हमरा सबके फोन करै छलखिन एतेक मीठ स्वरमे जे भाय अहाँ केना नहि एबै, और हुनकर भाव पर मे हमसब विवश भऽ गेलहुँ। एक बेर चाहब जे जोर से प्रियंका झा जी के लेल ताली हेबाक चाही। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। एक सेकेंड, हम निवेदन करबनि डॉक्टर मृदुल शुक्ला सर से जे कृपा पूर्वक मंच पर आबथि आ